हैया दुर्गा पूजा का मेला अइबर लागल छै भारी। हैया दुर्गा पूजा का मेला अइबर लागल छै भारी। आ जल्दी से भऽ जाउ तैयार, घुमै लए जाइके छै प्यारी। अरे जल्दी से भऽ जाउ तैयार, घुमै लए जाइके छै प्यारी। ये जल्दी जल्दी तैयार हो ना। आय अहाँ तऽ यार विलम्ब पर विलम्ब केने रहै छी। आँय? तब मेकअप मारबै तब ने जेबै। हम चाहै छी सबेर सकाल मेला ठेला जाय आ घुमा फिरा के अहाँ के लऽ आबी। आँय? अहाँ तऽ लेट लगेने जाइ छी, अहाँके नहि पता यऽ मेला ठेला में कते भीड़ रहै छै। आँय? ओनाहितो ई अपना सब छोट खुटी के छी, अगर भीड़ में चपा जेब तहन तऽ पिसा जायब ना। हाँ, ई बात तऽ ठीके कहै छियै। कन तैयो की हेतै, केना अहाँके कुर्ती पकड़ के हम घुमबै ना? हाँ, यहाँ हमर कुर्तिये पकड़ने रहब। हाँ। आ हाथ तऽ कखनो छोड़िए के नहि छै। तऽ यहाँ हाथ छोड़बै तऽ दुनू गोटा दुनू दिस बिछारि जेबै ना। हाँ, अहाँ छुटबो करब। हाँ। तऽ हे कुर्ती धागिया कस के पकड़ ले। हाँ, हाँ। हाँ, ताकि हमरो याद रहते हमर कनिया हमर कुर्ती पकड़ने या। ई बात सही कहलियै ना। जल्दी जल्दी तैयार भऽ जाओ। ठीक छै, ठीक छै। ये ई वाला लगाऊ ना, चमकी वाला लगाऊ, लगाऊ देखी अच्छा। कते चमकी। आउरी से लगबै छियै, हैया छै लगबै वाला। कहाँ छै? देखियौ, ला। जानै छै। देखी। देखियौ, सब चेरे छै तैयो अहाँ कतऽ कतऽ घुसिया के राखै छै तऽ हम की जाने गेलियै। आँय बुझी, हे जल्दी जल्दी तैयार भऽ जाओ। एहि मेला में यहाँ के हम पूरा मेला घुमा देब। मेला खाली घुमा देबा, खरीद देबे कथी सब? कथी सब खेबै कहबै तब ना। मेला के पहिले बुझै छियै कथी? फुक्का लेबै, फुक्का। फुक्का? हाँ। अच्छा, लऽ लेबै, घर में टांगि देबै। बुझियौ, देखियौ आब कते नीक लागैया ई गाल। हाँ। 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 देखिए, हाँ यौ। कहलहुँ जल्दी जल्दी तैयार हो। अहाँके टावर वाला झूला झूलबै? आँय? टावर वाला? हाँ। चलू ना, जे झूला झूलेबै वएह झूला झूलेबै की? हाँ हाँ, अहाँ जे जे झूला झूलैके है से से झूला देब। चाउमीन गोलगप्पा से खिया देब मेला में। ठीक छै, चलू ना। हाँ, रंग बिरंग के चीज सब खिया देब। कहलहुँ की चाउमीन नहि खाली खिएबै? और कथी खेबै कहबै तब ना। आ जिलेबी के खिएतै? जिलेबी? हाँ। अच्छा, जिलेबी खाय के बड़ा मन करैया नै? बुझिए तऽ जिलेबी नहि खेबै यौ। हाँ, ये जिलेबियो खिया देब। ये यहाँ तऽ एक जुगे से एकदम अथिये में लागल छी। चाप लगाओ, चाप लगाओ। हाँ देखिए आब कते नीक लागे लगलिए। आ काजल करबे नहि केलिए। बुझहाक बुझहाक पछुआल रहू अहाँ। भरि गाँव के लोक सब चलि जेतै मेला ठेला, तकर बाद अहाँ पाछे से निकलब। हाँ यौ, चलि जेतै तऽ की भऽ जेतै? बुझी। भरि भरि राति भरि भरि दिन मेला लागले रहै छै, जखनी मर्जी तखन घुमि एबै, बुझलियै ना? तऽ एना करू, अहाँ तैयार हो। हाँ। आ हम देखै छियै बमापुर वाली के। अच्छा ठीक छै। ओहो जेतै तऽ संग लैते जायब, दू गोरा तऽ भऽ जायत समही। हाँ, से तऽ संगी ठीके साथी कहलियै। दू गोरा भऽ जायत। अच्छा जाउ कहीं। आबै छी हम देखने। ठीक छै, जल्दी आउ। हाँ जाइ छियै, कनि बमापुर वाली के संग कऽ लै छियै। ओहो बेचारी जैतै तऽ दुनू गोटा जे चलि जैतहुँ। आँय, हम दू प्राणी भेलियै, ओ भेलै तऽ तीन गोरा भऽ गेलियै। आँय बमापुर वाली भौजी छियै। हे, चूना आयल बौआ। आहा, की कोना करै कोना छियै? जे देखै छियै आंगन बाप रे सब बाप, साफ करै आंगने घर में लागल रहू, मेला ठेला नहि जेबै घुमै लए यै? आँय, अहाँ सब मेला घूमे जाइ छियै? जा रहल छियै। हमर कनिया तैयार होइ है कना, हम तैयार भइए गेल छियै। बुझियौ। कहलियै कि अहाँके संग कऽ लै छियै, अहाँ जैतियै तऽ संग साथ भऽ जैतियै। सही बात कहलियै। संगी साथी जते रहै तते नीक रहै। लेकिन मेला घूमे ला हमरा पास तऽ एको गो रुपैआ नहि है, केना हिनका कहिए? यो बौआ। की भेल? की कहू, केना मेला ठेला चल जाओ घूमे ला, बगैर पाई कौड़ी के मेला ठेला घूमे जाय है? आय? अरे अही कहियो तऽ घर वाला हमर बाहर गेल ये आ एको रत्ती सोचे है कि हमर मौगी की खात होत, की पहिरत, की ओढ़त, कोनो टेंशन नहीं। पाई नहीं है, केना जाओ मेला घूमे? मेला खाली हाथ चल जेबै? धुर जा। कम से कम 5000 रुपया लऽ के जेबै तब लोग मेला घूमै है। झूला पर झूलती रह, इजा खैती रह, पिज्जा खैती रह, अर्गर खैती रह, बर्गर खैती रह, सारा सेंता पर पानी फिर गया। ये भौजी, एगो बात कहू अहाँके? आँय? की बौआ? तोरी बहिनी भाई सब दिन तऽ यहाँ नहि तऽ कानिते रहै छियै, आइ नहि यऽ पाइ, काल्हि नहि यऽ पाइ। आँय, जहिया कहै छी कोनो बात एना है उ है, अपन दुख धनिया बात आयो बौआ, अहाँ अपन मौगी के सब चीज पूर्ति करै छी से बुझै छी सब मर्दाबा के? आँय, सब मर्दाबा एक चुपू ये, कथी लए बहाना करै छी? कहियो ने हम पाइ जब मेला ठेला तऽ पाइ खर्चा भऽ जायत। आब अहाँ विश्वास नहि करै छी। लिपस्टिक लगबै बेर मे होइया अहाँके आ मेला ठेला जे लिपस्टिक जे चुपू लगाबै ना, छियै, ई कथी नैहरा लए के बाजब? लिपस्टिक है। कथी लए ई बाजब? नैहरा के, ई साड़ी नैहरा से हमर माय बाप देले है। कहलहुँ अहाँके तऽ पाइ कौड़ी नहि यऽ, तब तऽ नहि जेबै अहाँ मेला ठेला। तऽ केना जेबै? घरे अगर पर अहाँके पास पैसा है तऽ अहींके पैसा लगा दू। अरे हमर साय भेजतै तऽ अहाँके दऽ देब हम। हमरा पास कतऽ से यऽ? जएह पाइ कौड़ी जाइ छी लऽ के अपना कनियाके मेला ठेला घुमबै लए। कहलहुँ की, हाँ। अहाँ तऽ घरे पर रहबै। हम तऽ घरे पर रहै छी, हम कहाँ कहीं जाइ छियै? कतौ नहि जाइ छियै घर अंगना छोड़ि के। भौजी ये, हमर कनि घर दुआरि देखैत रहबै, सबटा सामान सब बाहरे मे छै, कनि देखैत रहबै कुत्ता बिलाइ सब नहि छुइ दे। अरे जब हम छी तऽ अहाँके घर दुआर में के पेसत, के जात? हमरा रहते हुए कोई नहीं जा सकला अहाँके घर अंगना में। कनि चलू ने, देखा देब। हमहूँ सब निकालबै, आब निकालबै। की कहै छी? आयो बौआ। आँय। एते सवेरे मेला घूमे जेबै? हँ तऽ सबेर सकाल नहि जायब तऽ की हम राति के जाउ? से तऽ सही बात कहलियै, सवेरे सकाल निकलब तऽ घूमब फिरब पूरा। घूमब, भरि दिन घूमब फिरब। हाँ, हाँ, हाँ। ई अपन सबेर सकाल साँझ पड़ैत आबि जायब। ओ, देखियौ ये। देखै छी। गे भेलहुँ नहि गे? कते सुन्दर साड़ी सब पहिरने हइये। भऽ गेलै, चूड़ी कनि पहिरै छलियै। चुरी के कालू भौजी। आँय। आ देखी, सब सामान सब देखै छियै बाहरे मे छै। ये जनैते जानलियै, दालि सब, लहसुन सब, ई चना सब देखै छियै, करिकबा उजरा दुनू छै। जनैते दोकान से सामान आनलियै तनैते रखने छै। एतऽ कनि देखैत रहबै। हम कोनो रहै लए जाइ छियै ये मेलामे? आँय। आयो बौआ, हमरा रहते हुए अहाँ सामान के टेंशन करै छी? अरे अहाँ के घर में तो एगो मच्छरो नहीं घुसत हमरा रहते हुए। तें ने अहाँके कालो कनि देखभाल करैत रहबै। हाँ। गे भेलौ गे? हाँ, भऽ गेलै, भऽ गेलै। तैयार छी? हाँ, तैयार। चल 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 चल। चल, चल, घर लगा दे। घर लगा दै छी। ठीक है। चल चल। बौआ यौ, आँय। कहली कि हम जाइ छी, ठीक ठीक छै छै? भौजी, जाइ छी तऽ हे कनि देख देख जेबै कनि। अच्छा, कोनो बात नहीं छै। हाँ, कनि घर बढ़िया से देखब अहाँके। हाँ। बुझिया। चल चल चल। बाप रे बाप। गाड़ी पकड़ कोरा भाई। चलते खाली लेट होइया। सुन ना, गाड़ी पकड़बै कि पैदले जेबै? आँय। गाड़ी पकड़बै कि पैदले जेबै? अरे गाड़ी घोड़ा से जेबै कि पैदले जेबै? गाड़ी से। चल ना, टेम्पू पकड़ लेब, आराम से चल चल। हाँ, ओना पैर दुखा जेत हमरा। प्यार दुखा जेतौ? बमापुर वाली भौजी। हाँ चुनाल बौआ। कहला हम सब चलै छी मेला। अच्छा, ठीक छै। कनि देखैत रहबै जा जाके कनि हे। कहली कि पहुँचब तऽ फोन करब की? बुझियौ, हम कोनो गाँव गमाइत जाइ छियै जे अहाँके फोन करब? अरे एहि दुआरे फोन कऽ देब कि ठीक से मेला घुमै छी कि नहि घुमै छी। ये बहिन दाई, एना किया बोलै छियै? तुरंत लौट जेबै। ओ अंधना है मौगी, अंधना है। चल। तो हमरा तऽ इहे पल के इंतजार छलै कि दुनू मर्दा मौगी कखनी निकले, एकर घर के सामान सबटा हम टपा देबै। गेदैया गेदैया, चना के दालि छलै, काबुली चना छलै, काला चना छलै, चिन्नी छलै, लहसुन छलै। बज्जर खसक, एगो हमर घर है से कोनो सामान नहि रहैया। जब तक ई नहि है तब तक एकर सब सामान हम टपा देबै, कोनो देखे ला अयतै। आउ बुझियौ, एना जे पछुआल रहबै तहन तऽ मेलामे छुटे जेबै। आँय, तें ने कहलहुँ, हाथ कि पकड़ के झटकि के चलू। लोक चलै हाँ, है। हाथ छुआ झटकि तऽ हम पछुएबै ने। चल। ए चुनालाल बौआ। हाँ। बड़ा हाँ। बनि ठनि के दुनू प्राणी कतऽ के तैयारी छै? एहे लछतर बुढ़वाली भौजी, हम अपना कनिया के लऽ जा रहल छियै मेला घुमबै लए। मेला घूमे जा छियै? हाँ, अहाँ सब नहि जेबै ये? की जा मेला ठेला घूमे ला ये बौआ? देखै छियै तऽ माल जाल है तऽ ओकरा खियतै पियतै कोन? जाइ छै घास लाबै ला। ओ घास लए जाइ छियै? हाँ। रहू अहाँ सब घासे भूसा में लागल। आब की करियै, हम अपन कनिया के लऽ जा रहल छी मेला घुमबै लए। आँय। हाँ हाँ, जाउ, कनिया के खूब कचरी मुड़ी खियेबै, जिलेबी कीन के खियेबै, मेला घुमा देबै। अहाँ हिमा की पर लेबै? हिला देबै। अहाँ की लेबै? अहाँ लए जिलेबी नहि ने आयब? नहीं नहीं, हमरा ला स्पंज ले ले, मिठाई। बुझ बुझ, ये याद रखने रहब। अच्छा, याद लछतरपुर वाली भौजी ले स्पंज रसगुल्ले लऽ लेबै। ये चुप चुप। आय। एको दिन जे एको पौआ लियेबै खरीद के तऽ घर वाली कहते, बाप रे बाप, हमरा घर वाला के फुसलाइए ले ले है। बुझियौ। एहन कोनो बात नहि है भौजी। कहलहुँ कि हम निकलै छी, निकलै छी, गाड़ियो पकड़ैके यऽ हमरा। की अच्छा कहै? ठीक है। आ कहलहुँ की भौजी। हाँ। ओना तऽ बमापुर वाली भौजीके कहिए देलियै कनि घर दुआरि देखै लए, कनि अहूँ कनि जाके देख लेबै कनि। ठीक है, हम तऽ हमरा साँझो पड़ि सकैया, रातिो भऽ सकैया, कोइ ठेकाना तऽ नहि। खूब निमन सारा दियादनी के मेला घुमा के लियेबै, ई नहि जे भुतला देबै। नहि भूत लेबै। चलू चलू ये। चलू, ठीक। चलू। ठीक है, जा। कनि देखैत रहबै घर दुआरि। हाँ, हम देखैत रहब। हाँ हाँ, चल। गेदाय गेदाय, ओहिमे से आधा दालि ढारि लै छियै, ओकरा थोड़ी ने पता चलतै कि हमर सामान चोरी भेल यऽ। धऽ दै छियै, नहि बुझि पेतै। एगो चनाके पटरी उठा लै छियै, ओहिमे सँ लहसुनो लऽ लै छियै। खुलबो नहि करै है, केना पानिके गेल है। हमरा तऽ बुझि पड़ै है कि ओ सब चीज अपना देख के गेल है कि कोइ किछु लऽ के नहि गेल, पते नहि चलतै। एहिमे से निकालि दै छी आधा लहसुन आ बढ़िआँसँ लहसुन थकुचिके आ तरकारीमे देबै, दालि भात चोखा बढ़िआँसँ बना देबै। पहिले धै आबै छी। गे दैया, गे दैया, ई सामान पहिले धै आबै छी, ऐसे पहिले कोइ देखै। ई टपा दै छियै, टपा दै छियै। दाइ गे दाइ, ए बम्मापुर वाली चुनालाल बौआ के अंगना से झटकल किया ले जाइ छै? आ बुझाइ छै कुछो ले ले जा रहल है। ओ सब तऽ घरे हेबो नहि करे, गेलै हन मेला देखै ला। आ ई मौगी की लेके गेलै? हमरा बुझाइए किछु ने किछु चोरा के ले गेलैए। एहन करै छियै, अतै से छुपि कऽ देखै छियै ई मौगी कथी कथी चोरा कऽ ले जाइ छै, आ तब हम देख कऽ तब कहबै फोन। कोइ नहि देखैया। सबटा सामान धीरे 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 उठा के लऽ जेबै। चावल है, चावल, बासमती चावल, बासमती चावल। कोई नहीं देख रहा है, कोई नहीं। गे दाइ, गे दाइ, ई तऽ चुनालाल बौआ के घरे से सब कुछ चोरा चोरा के बम्मापुर वाली ले जाइ छै। हम अभी चुनालाल बौआ के फोन करै छियै। एक राति बम्मापुर वाली के की घर देखै ला कहि देलियै, आ उ तऽ कहाँ ना घरे में डाका डालि रहल छौ। गेल छतर पुरवाली फोन केने छली आ कहलकै सबटा सामान चोरा चोरा के लऽ जाइए। गे दाइ, गे दाइ, देखी तऽ बामापुर वाली के केना सब सामान चोरा चोरा के ले जाइ छै। साँय अपना कमाइ है ताहिमे सस सबूर नहीं है, आ दोसरे के घर में चोरी करे पर लागल है। एना चुनालाल बौआ के फोन कलिए, ये जल्दी सनिया आ नहीं अले अभी तक, भने सब कुछ ढो ढा के ले जेतै, तब लोर पसारैत रहतै, कनैत रहतै। कोई देख नहीं रही। आय आय आय, अरे तोरी बहिनी या कथी गई? बुझिया कथी गई? ए ए ए ए ए ए, ठाड़ा ठाड़ा ना, ये हाय हाय, ये ये या काज करै छी? हां, या काज करै छी? ई काज नहि करै छी। जा हाय। अहाँके पता है? हाँ, ये चुनालाल बौआ नी कैली जा चलि अयली। गे दैया, गे दैया, एहने छुछुन राय पर घर छोड़ि कऽ गेल छलियै। बाबू जब भागे है झट झट। बाप रे बाप। अहाँ पर हम विश्वास कऽ कऽ छोड़ि के गेलहुँ घर दुआर। सुन ने बौआ। सबटा सामान देखा देलहुँ, कहलहुँ भौजी देखियौ एना ई काली की? आ सब सामान के यहाँ चालिए नहि, अपना ओ घर। डिब्बा ना हम धोइ ला लऽ के जाइ छलियै। भाग। बड़ा गंदा कथी छलै। कथी गंदा है? डिब्बा। है बुझा। ये सिलावर लावर नहीं बाजी। हमरा से ज्यादा चिकन फाटी चिकन कऽ के रखे वाले आँ? तोरी ये बहिनी। बौआ, ये झूठ बोलैया। हम ये चोरी वाला देखलियै। काज करै छी ये। चुप हे, कथी चुप ये? आँ? अहाँ चोरा चोरा के सामान ढोइ छलै, हम भागो तब निकली तऽ अहाँके फोन आ ये कयली। आइ काल्हि लोग केकरा पर विश्वास करतै? हाँ? आ ये जे है जकरा पर विश्वास करे उया पर गर्दन काटे पर लागि जाइ छै। हाँ? आ कहियो तऽ यहाँ पर हम कते विश्वास केलहुँ। हाँ? कहलहुँ भौजी घर दुआर कनि देखैत रहब, हम दुनू प्राणी मेला सब नहि आबै छी। हाँ? आ से की केलियै? घर के पूरा सामान सब टपेने जाइ छी अपना घर में। हाँ? हम नहि बुझल छल। आ ये एना नहि तऽ गानो जेवर यहाँ चोरा ले। हाँ? अब अहाँ पर कोन विश्वास ये, कोन विश्वास? हम हिनकर सामान नहि चोरलियै। हाय, कतऽ भागल जाइ छी? पूजा के भागल जाइ। आ गया। आ मग सामान है तो नुका के राखी। बाप रे, अब की करियै, की करियै? सामान सब है तो जा। या देखी देखी मगी, हे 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 हे, ये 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 कोनो देखलू नहीं यहाँ के? देखलू? लाओ। ओ अहाँके सामान नहि यऽ। जल्दी लाओ अहाँ। अरे, ओ हमर सामान है। अहाँ का बाप के या ये कते झूठ बोलै छै, हम अपना आँखि से देखलियै, अहाँ सब कुछ खरीद उठा के उठा देने के छै। लेलियै ये। बुझा के अपना कमाइ ला नुका छै लुटी ना। देखथिन साहब, हम दालि लहसुन सबटा खरीद के लैली हँ। हाँ, स्या के पैसा भेजने छै। कनी देर आयल चलू, पहिले कहलू चलू मेला देखै लए, ताहि कालमे कहलियै हमरा पाइए कौड़ी नहि आयल, छुच्छी लागि गेल हमरा। हाँ, आ एखन कोन स्या दऽ गेल छै यहाँ लहसुन आ ई चनाके दालि सब अहाँ खरीदबै? धर तक मुँह धर, धर तू धर। छोड़ू छोड़ू। हाँ, पकड़, देख लियै भौजी। बुझा के क्या नहीं मौगी? हाँ, हम या समझ देख, लियै। या देखियौ, ये देखियौ चाउर के बाल्टी देखियौ केना उठा लेलक। ये अहाँ देखियौ ने, हम तऽ देखबे केलियै चोरबैत, हम कथी कहै छी अहाँ? उ तऽ यहाँ के नक्षत्रपुर वाली धन्यवाद दै के चाही। आँय, जे खाय रहे अहाँ चलिए तब ने देखलियै, अगर नहीं देखतियै यहाँ तऽ ई सबटा सामान टपा दैते। ओहो हम केना देखलियै? अधन लाबे जाइ छलियै कल पर तब देख लेलियै, तऽ हमहूँ कहाँ से देखतियै हम ए। चोरनी छुछुनरी के? एहन छिच्छा बिच्छा कखनो नहि राखी। आँय, कहै नहि छै मुँह कान सुन रही आ चालि छुछुन रही एकरा के से वाला पैर करै छी हाँ टोपे तऽ कमरा घर में एहन के हाँ ई धोछिया के बुझा ने छलै जे चोर अब आइ तारीख से इएह कान ए, ये गुड़ खाने ये कान छदैने रहम जाय से केकरो कहब हमरा से सही बहुत बात बड़ा है। गलती भऽ गेल अहाँके सामान सब देखली भाग। ना से हमरा लालच घुसि गेल लालच घुसि गेल शौख लागि गेल हमर सामान देखने चलू एतबे शौख लागैया तऽ से के कहक बाहर तक पाइ भेज देता आ तब खरीद खरीद के शौख पूरा कर रंग बिरंग के चीज तोरा खाए के मिलता तो गेदाय गेदाय कि दोसरे का सामान चोरा चोरा के तू रंग बिरंग के चीज खबा आउ आउ ओहन से नहीं है जे देता है लेकिन आब केकरा पर के विश्वास करते ये बउआ आब हम सब नहीं विश्वास केकरो तब- घर द्वार छोड़ के जाए। विश्वास उठि गेलै आ भरोसा हाँ। टूटि गेल हमरा बुझल तऽ केहन केहन लोक सब भऽ गेलै आइ काल्हि देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब आइयो अहें सब कहियो तऽ के केकरा पर भरोसा करतै के केकरा पर विश्वास करतै यौ बुझियौ तऽ आइयो जे जेकरा पर विश्वास करै है उएह गर्दन काटैमे लागि जाइ छै यौ बुझियौ ओहि बेचारी पर विश्वास केलियै बमापुर वाली पर आ से देखियौ कहलियै घर दुआरि देखै लए आ सभटा सामाने टपेने जाइ छै आब अहेँ सब कहियौ तऽ एना करैके चाही एना किन्नो नहि करैके चाही कोइ कतहु जाइए अहाँके कहैए घर दुआरि देखै लए तऽ ओकर घर दुआरिके रखवाली कऽ दियौ आँय कोनो सामान बिलट नहि होइ ओ देखियौ कि अहाँ ओकर सामाने टपा देबै कखनो हेतै ताहि दुआरे कहै छी जेहन गलती बमापुरवाली केलक तेहन गलती अहाँसभ कखनो नहि करब।